यौ। हाँ। आइ के जमाना में केकरा घर में गैस चूल्हा नहीं है? तऽ हम की करियै? गैस है तऽ आदमी सबके सबके घर घर गैस चूल्हा आ गेल है। अहाँ के शौक नहीं लगे कि हमरो कन्या कनी गैस चूल्हा पर खाना बनाबी? ओहि पर बुझलिया कते जल्दी जल्दी खाना भऽ जाइ छै। खाना चढ़ा दै छै लोग आ घुमैत रहै छै। गे जकरा पास गैस है ओकरा तू रह दी, तोरा लकड़िए पर खाना बनावे के हौ। लकड़ी पर, लकड़ी पर हमरा हाथ गोड़ झड़के लगैया आ बैठ के बनबऽ पड़ैया। आ गैस चूल्हा रहतै ना तो पर दालि भात चढ़ा देबै आ घूम के अबै कहीं से, फेन अबै तऽ फेन तरकारी चढ़ा देबै। तेना होइ छै गैस चूल्हा देख पर। देख, तू दोसर के शौक नहीं कर, बुझला कि नहीं बुझला? ई कोन शौक वाला बात है? दोसर के शौक क के कोनो फायदा नहीं है। हमरा पाई कौड़ी रहतै तब ना हम गैस खरीद देबौ। ये कोनो लाख लिख में नहीं दै छै। आ ई कथी कहै छै, कोन दुन वाला सरकार वाला जे लै हन से तऽ सस्ते में दै छै, फ्रीए में दै छै। तऽ सिलेंडर आ गैस न दऽ दै है चूल्हा मिला के। हाँ। हैं? आ की कहै छै अहाँके महीने महीने जे गैस भरी से पैसा कतऽ से तऽ एतै? महीने महीने ओते खर्चा तऽ हमरा भइए जाइए हाट बाजार में नीक बेजाय में। अगर हम 1000 के गैस भरले तऽ की भऽ गेलै? आराम तऽ होइत ना, हमेशा झरकैत रहै छी क। देख हमरा आ ओते बर्तनो मैजे में हमरा हाथ दुखा जाइत रहे, पूरा झरक जाइत रहे। अहाँके बनबऽ पड़ै तब ना अहाँ जनती रह। तू ओते सुकुमार नहीं बन। कथी सुकुमार नहीं बनू? सब बुझला के कि ना देखै छियै, बुझला? मर्दाबा सबके मौगी सबके जे कहै छै से आनि दै छै, जे कहलक से कऽ देलक। आ अहाँके सखी नहि रहत तऽ करबै कथी? गरीब घर में एले हन तऽ जहिना गरीब जियै है तहिना जी। हमरो से लोक गरीब है। आ अमीर के खुआब नहीं देख। हाँ, सिलेंडर लै छै हाँ। या गैस लै छै। अमीर के हम खुआब देखै छियै, हम कहै छियै हमरा सोफा से लगा कऽ सुता दी, सुतल रहब खाली हम। गे हमरा गैस नहीं आनि देबै तऽ हम खाने नहीं बनाए। गे गैस बहुत खतरनाक चीज है गे। रह दिया, मर जेबै तऽ मर जेबै, लेकिन वैसे हम गैस आदमी पर खाना नुकसानो बनेबै। होय है। कुछो नुकसान नहीं छै, केकरा घर में नहीं ताहि गैस छै? दुआरे हमरा डर भऽ रहल हन। ओनाहिते अहाँके डर भऽ रहल यऽ। केकरा घर में अखन गैस नहीं छै? गैस है जकरा क्षमता है, पाई है लऽ कऽ अपन जला रहलै हन। हमरा नहीं है, हम नहीं जला रहली हन। किया नहीं? चाहबै तऽ कथी ने लोक लऽ सकलै हन। कोशिश करबै तब ना। लेबै के तऽ मने नहीं यऽ तऽ लेबै कथी? सब दिन दै छै हम चूल्हा पर खाना बना कऽ से बुझै छै। पाई हो बनेबे बाबू नहि के करबै। तऽ मंगा ले नहिरा से, बुझला? हमरा बाप पास के- एको गो पाई देखै कौड़ी छै बाप के हमरा घर में है गैस की नहीं है? नहीं देबै कहाँ, खाना बना कऽ खियेबै हिनका, खैथिन ई आ देथिन हमर बाप। बाबू तो रुपैया वाला हो तऽ केना नहीं रहतौ गैस? किया नहीं रहतै? नहीं रुपैया वाला छै तऽ शौक छै। हमर भौजाई सब गैसे पर बनबैत रहै छै, कते शान रहै छै, खैला चढ़ा देलक एनी ओनी घुमैत रहल। आ हम छियै भिखमंगा के बेटा। उ सब हम नहीं जानी, हमरा गैस सिलेंडर तऽ आनि हमरा दिअ। कहाँ से एतै? बड़की तोरा दिल से हम आनि देबौ। हाँ, ठीक से हाँ? सिलेंडर पकड़ के चलू। चुपचाप रहो, हमरा आनि दे। हाँ, आ सुनू ने, चुपचाप छोटकी रहू। कहियो आयत जे कनी चाहो बना दिअ तऽ सिलेंडर पर गैस पर जे छै से नहि बना दऽ छै। नहीं मम्मी, चलू। हम एकदम नहीं तोरा आनि देबौ, बुझला कि नहीं ठीक बुझला? सब। जा देखे जा बाबू गैस खरीद के बाबू कनी देखियन हिनका कते में देलकन हन। छोड़ू ना। सुनू ना, हाँ। बाबू तऽ खरीद के ललकै हन, अभी माय बाबू तऽ सब साझिए में है, तऽ अपन सबके तहू में हक पहुंचै छै। मम्मी हाँ चलिए। केना जे छै से अहाँके एहिमे हक यऽ? तऽ केना नहीं हक यऽ हमर? अहाँ दुनू तऽ साझिए में न छियै, अहाँ न खरीदलियै न अपना पाई के, तऽ माय बाप में बेटा बेटी के बराबर के हक होइ छै। अगे सही बात कहै है, ई कोन पैसा खरीद लेला हन गैस? बबिया रे। रे तोरा बाबू के पकड़ ना गे। आप समझलियै? वृद्धा पेंशन के खरीदलकै हन। वृद्धा पेंशन के? सुन कहै छौ, तोरा बाबू के जे वृद्धा पेंशन मिललै हन, हाँ। तऽ वएह के खरीदलियै हन, तऽ वएह ला ने हम शुरू से मना समझा रहल छौ तोरा कनिया के जे ये दुनू दियादनी मिल बेभर के रखिए। आ ई, तोरो कहै छौ जे ई दुनू मिल के भाई रहे मिल वाली। के रह। हम किया मिल के तऽ से रहब? तू जे छै से तऽ अपना बबुए के बात लऽ के उड़ै छी आ तोहर कनिया छौ जे एकदम अलगे उड़ै छौ, तऽ जे हमरा बेटा पुतोह मानतै तऽ तकरे में ने हम अपन हिस्सा लऽ के रहबै रे। ई बात बहुत गलत हो, ई बहुत गलत हो बात। बाबू की भेलै रे? ई कोन पाई के गैस खरीद के तू लेलक हन? रे अपना पाई के खरीदलिए रे। देखलियै? तऽ अपना पाई के जे खरीदला हक तऽ ई बेटा के ओहिमे हक नहीं है, अधिकार नहीं है हमार। रे ओहि बेटा के, एहि बेटा के अधिकार रहे जीते, लेकिन करती ही तब ना हमरा सबके खाय पिए ला दै छली, एक और पूछो पूछबो कलही। तऽ नहीं पूछै छै, बेटा बेटी कठोर भऽ जाइ छै तऽ माय बाप कठोर थोड़ाई भऽ जाइ छै। कठोर भऽ जाइ छै? आँय? इसको हम हक देखै छियै चाहिए, हक। ए, हे, चुप ए, चुप रहू अहाँ। चुप रह, कौन चीज का चुप रही? एक बेर नहीं बाजू। नहीं, हम खिलाते हैं ना, हम रखे हैं, हम एकरा हाँ। रखे हैं, सुन। तू जे पाँच हाँ, जहिना आके से तहिना ओकर बाप खिला। कौन चीज? तू जे पाँच कथी? मारै छी, साइ खानिया तोर कनिया कते खोसा कनिया खाइ ला देखाइ ला तऽ कहियो जे छै बसिया रोटी लऽ कऽ खाइ ला दऽ दै छलो बुढ़वा के, के भाषा। बसिया रोटी रोटी नहीं हाँ। होइ छै बसिया। गे, आ चुप चाप रह, चुप चाप रह। हमर जे बाबू के जे संपत्ति है ओहि में अधिकार हमरो है। हाँ, आधा आधा के अधिकार छै। हिस्सेदार हम छियै। बुझलियै कि नहि बुझलियै? आधा के तू हिस्सेदार छी आ हमरा दुनू प्राणी के सेवा करे नामे तै नामे हमरा नहि हेतै। बाप रे, हमर कनिया के हाथ सुकुमार छै तऽ हमरा बड़का बेटा ओहो में तऽ आधा अभी के तऽ हिस्सा खुद रहै कमा के छिको। खाय वाली तकरा हाँ। कथी सेवा कऽ दियै? गोर दबा दियै, बड़की, झुलना लगा दियै। एकरा सबके बात पर नहि लिअ। नहीं, आधा एहिमे से लेबै अपना से चलू। बाँटि कऽ। से केना होत तब? से केना होय वाला है? नहीं देबै तऽ नहीं देबै। अच्छा, खराब बात भऽ जेतै। रे ढोलबा, एहिमे से हमरा आधा चाही ए, तऽ की चाही। कहै छौ? की कहै छौ? रे तो बहुत खराब बात भऽ जेतौ, छोड़। हम हाथ खराब बात हमर भऽ छोड़। जेतै। नहीं, हमर सिलेंडर छोड़ ले। नहीं, नहीं। ई जे छै सुन, आधा हिस्सा के हम हकदार छी। कौन चीज आधा आधा हिस्सा? है आ हट कर रहू। कौन चीज कहते छी? भाग हियां से। ई कौन जे चीज छै कहते से छी? मुँह तोरे बाजै में छेड़ी वृद्धा, सुन, आँय? बुढ़वा के वृद्धा पेंशन के छियै, ने तोरा कमाई के छौ ने तोरा बहू के नैहरा के पैसा सब पति देला छौ जे तू दाबी के पर कर रहल छी। ताही ला तऽ कहै एकरा छी। तू किया देबी? किया देबी गे? रे ने तोरा देबो ने ओकरा देबै, हम अपने कऽ के खेबै रे। छोड़ ले, छोड़, पकड़ू ये कन्या, छोड़ देलियै। पकड़ू। चल उठाओ। लऽ जा तू, लऽ जा। लऽ नहि जेतै तऽ की रे? हाँ? सिलेंडर लै छथिन। लऽ जा तू, भोग नहि हुए देबै हम। केना ने तू भोग हुआ देबी? हाँ? जो लऽ जा। झरक जेबै ओही में, जो ना। फेर देख लै बहू के कहि झरक जेबै ओही में। सिलेंडरे में झरक जेबै, कहियो खाइयो नहीं सकबै। हाँ, चुप रह ना। कथी चुप नहीं रहू? देखलियै लऽ एलै खरीद कऽ। अहाँके माय बाबू ओहि बेटा लए एते मरैया, अहाँ लए कथी मरैया? जय जय सिलेंडर देवा, जय जय सिलेंडर देवा, निक निक खाना बनेगा, निक निक खाना बनेगा, बनेगा इसमें पंचमेवा, जय जय सिलेंडर देवा, हे! जय जय सिलेंडर देवा, जय जय सिलेंडर देवा, निक निक खाना बनेगा, निक निक खाना बनेगा, बनेगा इसमें पंचमेवा, जय जय सिलेंडर देवा। बोलो सिलेंडर महाराज की, बोलो सिलेंडर महाराज की जय। जय। कनिया हाँ बाबू। देखलिए कते नीक से हम पूजा के लिए। हाँ। एहिमे पहिला उद्घाटन कथी से हेतै से पता है? बोलियो ने है। एहिमे पहिला उद्घाटन बनेबै कथी? खीर। हाँ। हाँ बाबूजी, हम ऐसा खीर बनाएंगे, ऐसा खीर बनाएंगे कि बगल वाला का कलेजा जलेगा, कलेजा। हाँ। आ ओतबे ने कनिया, अपना पर देखै छी कतेक दुश्मन लागल या ई गैस सिलेंडर जे लऽ के एलियै ना चूल्हा, तऽ देख देख के तऽ छाती दू फाँक होइत ए, हेतै। फट रहा होगा छाती। ताहि के लऽ कऽ एनी टाइम एहि पर ध्यान देने रहबै। ठीक, आ किया तऽ फूसि के टाट के घर छै, कखनो जे छै से दुश्मन एकरा जे छै से उठा कऽ लऽ नहि जाय। हम तऽ कहै छियै कि हे दीनानाथ, हे चौठी चाँद महाराज, खाली हमरा साँय के कए सामान अरे दिहऽ घरबा, और दऽ दिहऽ। तोहर बाप केकरा गाली दै छौ रे? केकरा शराब दै छौ रे? केकरा गाली दै छियै? जे हमरा चिढ़ा चिढ़ा कऽ गबै छै गीत तकरा गाली दै छै। दीनानाथ के कहै है। हाँ। अरे दीनानाथ तोरा के नहि कहै है। अचरा उठा उठा के गारि पड़ि रहल छै। दीनानाथ भगवान के कहू घरबा। आइ चुप थिन। कोई एको सिलेंडर खरीदलकै तऽ एते गर्मी है। सुनही आ गे। हमर साँय के औरदा खाली रहे के चाही। हम 10 गो सिलेंडर खरीदबै खाली आ 10 10 गो गो बार सिलेंडर। खाली खीरे बनबै, खाली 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 खीरे बनबै। जब सिलेंडर खरीद के लेलियै तऽ तोरा बहू के चला करेजा फटै छौ रे। किया ना फटतै? झरक जेबै उ बाबू सिलेंडरे के साथे। वृद्धा पेंशन के सिलेंडर है। झरक जेबै सिलेंडरे साथे। तू झरक देबही किया जे बुढ़वा के, बुढ़वा के वृद्धा पेंशन के पैसा बैंक में कहीं अइबे नहि करतै। सुनी तऽ के तोरे देखी रे ढोलबा, बैंक में लुत्ती लगा दे। रे ढोलबा, की कहै छौ? रे दुनू दियादनी में करती तो हम नहीं बचती हो, ये हमरा कहै हो। हाँ, एको गो रुपैया हमरा घर में हमरा खाता रे पर नहीं दिल जरतै बाबू रुपैया तऽ नहीं है। कहबे करतौ। अरे ढोलबा, रे तो हमरा किया कहतो? तू पेशम उठा के किया सिलेंडर ले लहक गैस सिलेंडर? रे हम अपना पाई के लेलिए रे। तोरा जे छै से बहुत लागैया केओ नहि छै। बाते नहि तू समझ रहल छी, एते करै छी रे। हाँ? अरे बा, बुढ़वा के वृद्धा पेंशन वाला पाइ चलै चोरी। छै ने? हाँ। आँय, गैस सिलेंडर देख कऽ तोरा सबके दिल जरै छौ। अरे बा, कलेजा जलने लगा। किछु भेटल नहि भेटल, सिलेंडर जरूर भेटल। हैं, इएह चोरा लै किया छी। चुपचाप रहबै रे? हैं। कौन चीज का चुप रहो, चुप रहो। कथी के चुप रहबै रे? सिलेंडर बोलो हम चोरी कऽ के आनलियै रे। गैस सिलेंडर वाला तऽ कलेजा तू फटै। तऽ बादल आय रे हम कथी ला न बाजियो रे सब घर झगड़ा के आय पूछ आइ जे छै से ओहि रे, हम पर जे कथी छै के छियै रे? मीठा खीर बनेबै रे। ठीक छै, रे लऽ कऽ आबै तोरा छी। कना खाय दै छौ देख आ ले। सुन रे, लऽ कऽ आबै छी, खीरो बना लेबै ये कनिया, आ पूरियो बना लेबै, आ पनीर के सब्जी बना तकर बाद कऽ एकरा खुएबै। सबके देखै छै देह कना जो ना जरै जो ना जो ना खा देबो तब ना हाँ देह जरै है कान एनी टाइम देखिए जाते हो रे देह न जरै है तऽ की रे यौ दारू नहि यौ, कहाँ छियै यौ? की यौ लेलियै? देखियौ यौ, यौ सिलेंडर कहाँ छै यौ? आब केना कऽ हम खीर पूरी बनेबै गे दाय? गे ई मौगिया जे छै तते ने काँय काँय कयलक जे हमरा वएह ओकरे काम छियै। सब एक रे घरवा रे, तते ने काँय काँय कयलक, तोरे काम छियौ बुझली रे छोरवा। एहिमे अकरे काम है ये चोरी कर देलक हमरा घर हम में की करबो ना हो के करबा तू किया छुपा के रख देली हन? सिलेंडर ला जे छै से खा बनबै चल छी। गे हे चल हा साथे में हम कहाँ छुपा कर रख देबो लाला ठुल्लू ना, मम्मी। ला लो लो तू सिलेंडर बंदर पाई पर चली खीर ना में जब पूरी लो कर ला खाइया ठुल्लू गे मायसा ये कते सिहाना तासाना लियै जे खीर पूरी बनैबै आ पनीर के सब्जी बनैबै आ से भोगो नहि भेलै गैस। अरे रे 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 जाय कतऽ छी। अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कर लिअ, लाइक कर लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ।